जेकरे रही सेहे नहीं एते महंगा महंगा हार सब कीन के पेरहे है। हाँ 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 दोस्तिनी, गहना गुड़िया किने में हम कोनो कमी नहीं छोड़ी छियै। सब जे मन पड़ल खाली मन पड़े के चाहिए, पैसा के देखे जाइ छियै। हाँ दोस्तिनी, शुरू दोकान में गेल छली आ ओहि दोकान में के जे उ कान में के जे झुमका के लड़ी छलै हमरा ना बड़ी पसंद आ गेल छलै। एह दोस्तिनी, उ तऽ पुराना मॉडल छलैया, ये नया नया मॉडल जे अबै छै ने से सब हमरा मन पड़ी है। पुराना मॉडल के पेन्ही है। दोस्तिनी, उ पुराना मॉडल छलै। गिदिया गिदिया हम तऽ सूर्ये सूर्ये बाजी देखलियै, लेकिन जे कुछ कहू बड़ महग छलै पुरानो मॉडल। दूर दोस्तिनी, ये उ खाक पात गहना के लागी ओते सोचतै, ये हम सब पेन पेन के नेरा छेरा देली सबके। आ एगो बात दोस्तिनी, हाँ अहाँ ई 5-5 हजार वाला साड़ी 3-4 टा केना ले लिअ? अहाँ बात नहीं बुझै छी दोस्तिनी, ये हमरा दुइये दुइये दिन पर नया नया साड़ी पहने के आदत है, उहो कम दाम वाला नहीं हमरा मन पड़ी। ये जे कुछ कहू, लेकिन ये ते गहना देखै छी न तऽ बुझाइ छी महारानी। ये दोस्तिनी, ये ई तऽ कुछो न हवा, ये हमर बस चले न तऽ सोने के साड़ी पर पॉलिश चढ़ा देती, लेकिन थम्बे नहीं करती, झड़ि जती, तै के लागी छोड़ दै छी। आइए दोस्तिनी, एते एते महंगा सामान सब किनै छी अहाँ तऽ दोस्त कुछो नहीं कहैया, किन दैया? ये दोस्तिनी, हम अपना मन से थोड़ी अहाँके दोसे दैया पैसा कौड़ी तऽ हम जाइ छी शॉपिंग करे। उ तऽ कहैत रहै छै कीनू पेनू। नहीं नहीं, तेहन बात नहीं छलै, हमरा कोनो सामाने नहीं पसंद आयल। देखियौ, अबिते बतियाते बतियाते में घरो चलै। लाउ हमर बैग दू। होते साड़ी है नहीं एमे? हाँ। पेन्हे पड़ती काल्हि खुना बदलि के नया। ठीक है। ला जाओ। होते होते दोस्तिनी, बाय बाय। दोस्तिनी के घर वाला कते कमाई है, गहने सब छाड़ि देले है। बाप रे बाप, लोक सब जे देखतै तऽ कहती कते धनिक मनिक है, आ एगो हमर मचोरबा कतौ से नहीं ला दे कीन कऽ। बाहु बाहु, भोरे से काम करते करते डांर पीठी बुझाया टूट गेल। कत्ता रहै छी मौगी, नहीं रहै छी एक रति घर के काम काज के एकरा ठेकान है। नर नर करैत रहै छै, जेना बुझै छी हम जिम्मेदार के बेटी छी। गे हमरे पर तोरा छजी छौ, छजा ले। बाहु बाहु, भारा बर्तन मैजा, भारा बर्तन सुखावा रौदा में। काम तऽ एते अढ़ा के जाइ छै जेना हमे घर के नौकर आ उ रहे मलकाइन। मर्दावा जकाँ ओ घूमै छै आ हम मौगी जकाँ काम करै छियै, जेना बुझाइ छै उहे मर्दावा आ हम छी मौगी। जो कर तू कर, जे दिन हमर ई खोपड़ी घूमि गेलौ बरबंडल फाड़ि देबौ आ देखै छौ टोला मोहल्ला के लोग केना आबै छै बचाबे। सार फरमाइश करके जतौ, मेंग के फुनी के समय है, जरना से धो देबी घर में, ई धो के नहीं जतै, हम ही धरबे जरना, भीज जाए कहा दुनी। ले ना जते पेरे के हो पेर ना। सार हमरा पीठ से बुझाइया, घर के बहारू, बरंडा के बहारू, झोल मकरा झाड़ू, सब हमरे बखरा है छोड़ के गेल, हमरे बखरा मन थाई गेल। सर जब भी से उठ लिया जान पेरा गेल हो बाबू। एक भोरे से उठ लिया तखन से करिते के करिते छी। सार कते करू, घरों के काम धंधा करे में बड़ भीड़ है, लेकिन मौगी के एक रति फिकिर नहीं। बाहु बाहु, ई मौगी सब केना काम धंधा करे में सकै छी रे दादा, बड़ भीड़ पड़ी है। सार लेबरो कुली के काम करे से बेसी भीड़ तो घर अंगना के काम करे में है। हाँ सार अपना पर पड़ी छै तब बुझाइ छै भीड़ है, भीड़ है घरों के काम काज करे में। सार पसीना छूटी है मारे। हे भगवान, आप जे हमरा कहियो जन्म दिहा तो ई मौगी मेहर में जन्म न दिहा। हे दीनानाथ, देबो करिया जन्म तो गधा बना दिहा, कुत्ता बना दिहा, माल जाल बना दिहा, लेकिन ई मौगी मेहर में जन्म न दिहा। सार बड़ भीड़ पड़ी, बुझ गेलिया। दादा हो दादा। बाप रे बाप, कथी छी बनलै ये? गमछा में भौजी दूगो आम ले लिअ। देखियौ गेट पर देखियौ ने। आये आय दुइए गो आम हब। हाँ, दुइए गो ले लिअ, सार बड़ महंग आम दैयै। आये बौआ, केना देलक है आम? दू की कहू भौजी, दुइए गो आम 100 रुपया के है। आये कते महंगा आम भऽ गेल है। कहलियै छोटू, आय एगो बात कहू? कहू ना। दुख तऽ नहि मानब? नहीं, दुख केला मानबै। हे। हाँ, हाँ। हमरो आइ कई दिन से न बड़ मन करे आम खाए के, एगो आम हमरा दे ना दू। ई मुंह बड़ चिकन हब, आम खाइय। हे दे ना दू एगो। आ हम नहीं जाब। हे। जाओ कीन के खाए जाब तो कीन के खाऊगा। हे छोटी, हे देवरे होब कि ने, हम भौ जाए होब, एगो दे ना दू। आइए भौजी, एक तो एकदम महंगा हम आम कीन के ले लिया, आ ओहू में से एगो आम आम मंगे छी। आय अहाँके घर में लुते छुछी लागि गेल हबा जे एगो आम नहीं कीन के खाइ सकै छी? ये छोटू, एगो आम लागी हमरा एते बात कहि देलिय। कौन सा सोना चानी मांगी छली, एगो आम तऽ मंगली। ए चुप, लोभी मोगी नहीं तो हम कीन के ले लिए कि फ्री में ले लिया कि एगो आम आके दऽ दू हम? हे ये बौआ, एगो नहीं देब आम ना तऽ ओहिमे सब फाड़ि कऽ आधे दऽ दू, आधे में हम संतुष्टि बान्हि लेब। ए चुप, आधे का आदमी दऽ दिए एकरा। बड़ शौक हबो कीन के खाइ लागी तऽ जाओ ना साई के कहबै कीन के आनि देब। आब जे हमरा टोकली कि नहीं आम दै छी कह दू, बड़ मुँह चोक हबो। कौन सा कथी मांगि लेलियै, आधो नहीं देलक है आम। देख लियै तऽ मुँह में सब पानि छूटैया, कनिको टाके दऽ दियै तऽ हम चाटि लेती। आइए हमरा एकटा बात अहाँ कहू तऽ, ई तऽ पुरनके डिजाइन बना लेलियै अहाँ। हम तऽ कहने छली नयका डिजाइन बनबे लागी ने। ये सोना दुकान में तऽ गेल छलियै, लेकिन नया डिजाइन के डिजाइने नहीं छलियै, तऽ हम कथी करी? ए ओकर छोड़ू, एकर देखियौ, ई है ने नया डिजाइन, देखियौ तऽ। हाँ, ये ई बुझाइए नया डिजाइन के। ये कहलियै ई कै भर के है? ये 4 भर है। अहाँ कहले छली ने 4 भर बनावे ला, तऽ 4 भर ले लिए की। ए अच्छा से बात ने। आ ये हाँ ये एम्हर देखै छी ई नया डिजाइन जकाँ लगैया। हाँ, ये यहू में 8 ना थपा लेलिए। ओ अच्छा, अहू में थपा लेलिए। ठीक है ना? अरे बड नीक। हाँ। ये अहाँ जे करबै से कोनो खराब रहतै? उहे तऽ अहाँ के मन पड़े पड़ले ओतने ही हमरा। अरे अहाँ जे करै छी ताहिमे हमर मन खुशे रहै छै। हाँ हाँ, ये एम्हर झुमको हिलियै, ये झुमको बुझाइ बनेलियै की? जा देखी, ओहि के बारे में कहे के तो बिसरिए गेली बाते बाते में। ई सब जे लेलिए ना तै दुकान में नहीं छलैया, दोसर दुकान में गेलिए तऽ ई नया डिजाइन के मन पड़ गेल हमरा, निमन लगे है ना। ए भने लऽ लेलियै। आइए एकटा बात कहू तऽ हमरा, अहाँ अकेले गेल छलियै मार्केट? देखी तो अहाँ कथी कहले छलियै, दोस्तिनी के लऽ जायब ने? हाँ, तऽ हाँ। दोस्तिनिये जोड़े गेल छलियै की? हे दोस्तिनी के तऽ लऽ गेल छलियै दुकान में, लेकिन दोस्तिनी बक बक मुँहे तकै छलियै दुकान में। कथी लगिए? केहन हवा अहाँ के दोस्त ये, एको गो गहना जेवर नहीं छली दोस्तिनी के देह पर। दू तोरी के, अहूँ कथी में लागि जाइत रहै छियै ये नहि बुझै छियै? दोस्तिनी के जे देह पर गहना नहि छलैया हाँ। से हमर दोस्त के स्थिति अखन कमजोर है। दूर कथी स्थिति खराब रहती ये, मान के चलू और गहना नहीं बना देती। मंगलसूत्र तो सुहाग के निशानी होइ छै, हाँ कि ना? आय ऊ तऽ एक आना के बना देती, नहीं बेसी तो। तू तोरी के एकटा बात हमरा कहू तऽ अहाँ, मंगलेसूत्र लगतै तऽ ओ सुहागिन कहतै हैं, आ नहि लगतै मंगलसूत्र तऽ सुहागिन नहि भेलै। हाँ, बूढ़ में पहनती, बूढ़ में नाक पोता होती तब मंगलसूत्र जती पहने। दू तोरी भला में लू ई अपन गहना, जाओ धरूगा छुटे के हमरा लए आबि कऽ चर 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 जे है से बजैत रहै छी। एकरो सबके जेना बुझाइत रहै छै ने, अपना है तऽ दोसरो के रहै के चाही। साला मरि गेली हम, ई घर के काम करैत करैत मरि गेली। ई खेरी सुखाउ तऽ गहूम सुखाउ तऽ सरिसो सुखाउ, धनिया सुखाउ, पूरे मौगी मेहर वाला काम हमरा अढ़ा के मौगी ही बेपत्ता भऽ गेल। सार नहि तऽ हम तऽ पेड़ देलक हमरा, ई मौगी पेड़ देलक, पूरे पेड़ के धऽ देलक। ओना नहि होतै, ओना नहि होतै। जाइ छी एगो लाठी लऽ के बीचे गेट पाइ हम बैठे, जब ये कि सार के एके लाठी जे मारबी ना तो बस मगज के सीधे दू आधा कर देबे। रुक, तोरा हम अब बहुत बर्दाश्त केलिए। लाठी लगतौ ना तब बुझिए कोन बाप से भेंट होतो। बाहु बाहु मर्दबा होते पेरा तक हमरा पर फुट फुटो करत होते। बेकार ला हम बाजार चल गेलियै दोस्ती नी जोड़े। आय आय कनी आके देख, आय देखी आय डंटा केकरा पर बरसी है। आय आय सार कपार के ना हम आय क्रिकेट के नहीं बॉल बना देलियौ तो फैन कथी लागी। ठीक है तू कर ना टंकी।